नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। आज दशैं का अंतिम दिन महालक्ष्मी पूजा आराधना का मनाइब रहल। अर्घाखाँची का बांगी में जीप दुर्घटना, चालक के जान गेल। वर्षा के वीरगंज में एक व्यक्ति करीब 40 युवा के ठग फरार, भारत में रोजगार लगा देवा कहत लाखों रुपया ठगल गेल। काठमांडू में बिजली बस सेवा शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। आ धनुषा में झंडा मेला के धूम, विभिन्न स्थान में झंडा मेला के आयोजन। अब समाचार विस्तार से। आश्विन शुक्ल पूर्णिमा के दिन आइ कोजाग्रत पूर्णिमा संपन्नता के देवी महालक्ष्मी के पूजा आराधना के मनाइब रहल अछि। आश्विन शुक्ल प्रतिपदा के दिन से शुरू भेला दुर्गा पक्ष अर्थात दशैं पाबनि आइ महालक्ष्मी पूजा आराधना के समापन करैत अछि। दुर्गा के तीन रूप मध्ये एक रूप महालक्ष्मी के पूजा क के आइ दुर्गा पक्ष के विदा करैत अछि। नवरात्र के विजया दशमी के दिन सकला बाद दुर्गा पक्ष आश्विन शुक्ल पूर्णिमा के दिन में समाप्त होइत अछि। अर्घाखाँची का माला रानी गाउँपालिका वार्ड नंबर 5 बागी में जीप दुर्घटना पर चालक के जान गेल अछि। माला रानी गाउँपालिका वार्ड नंबर 5 बागी घाट नदी में लू 1 ज 3503 नंबर के जीप दुर्घटना पर चालक के जान गेल अछि। जीप चालक गुल्मी के धुरकोट गाउँपालिका 3 गलधा रहनिहार शेर बहादुर थापा इन्द्र के उपचार के लेल बुटवल ल जाय क्रम में जान गेल प्रहरी जनौलक अछि। सन्धि खर्क से गुल्मी के भनभने जाय लागल जीप दुर्घटना में पड़ल छल। गाड़ी में 15 गोटे सवार छलैत। चालक बाहेक अन्य केओ दुर्घटना में घायल नहि भेल प्रहरी नायब परीक्षक नवराज मल्ल जानकारी देलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल नेपाल आ फोरम नेपाल बीच भेल सहमति अनुसार उपयुक्त समय निकालि क जल्दी संविधान संशोधन हेबाक आश्वासन देलनि अछि। पार्टीक प्रदेश नंबर 2 के कमिटी काल्हि जनकपुर धाम में कयने प्रदेश स्तरीय शुभकामना आदान प्रदान तथा प्रदेश पार्टी कार्यालय समुद्घाटन समारोह में अध्यक्ष दाहाल जल्दी संविधान संशोधन हेबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। ओ अपना मधेशक लेल सेहो जनयुक्त लड्ने आ मधेशक भावना अनुसार संविधान संशोधन के लेल आतुर रहल सेहो बतौलनि अछि। मधेसी जनताको अधिकारको निम्ति, मधेसी जनताको आत्मसम्मान र स्वाभिमानको निम्ति सबभन्दा धेरै लडाईँ लडेर र हजारौंको बलिदान गर्ने आन्दोलनको नेतृत्व गरेको नाताले म के मात्रै भन्न चाहन्छु भने हाम्रो मुख्यमन्त्रीजीकै पार्टीसँग हामीले केन्द्रमा कमरेड केपी ओली र म अनि उपेन्द्र यादवजीले संविधान संशोधन बारेमा एउटा सहमति पत्रमा हस्ताक्षर गरेका छौँ। उपयुक्त समयमा त्यो संविधान संशोधन गरेर मधेसी जनताको हक अधिकारको निम्ति अगाडि बढिनेछ, यो विश्वास म तपाईहरुलाई दिलाउन चाहन्छु। समारोह में उपस्थित रहल प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत के सचेत करबैत अध्यक्ष प्रचंड जल्दबाजी में सरकार चलाब कोशिश केला पर दुर्घटना हेबाक कहैत संघीय सरकार के ओवरटेक नहि कर सेहो सुझाव देलनि अछि। संघीय प्रहरी ऐनक रहोबर में मात्र प्रदेश प्रहरी ऐन बनाओल जेबाक संविधान में स्पष्ट लिखल दिस ध्यानाकर्षण करबैत अध्यक्ष दाहाल जल्दबाजी केला पर प्राप्त भेल उपलब्धि सब सेहो गुमाबबाक खतरा रहल बतौलनि अछि। ओ वर्तमान सरकार 1 वर्ष भीतर प्रदेश 2 के विकास में उदाहरणीय काज क देखेबाक सेहो दावी केलनि अछि। मलाई यो कुरा सम्झिँदा पनि खुसी र गर्वको महसुस हुन्छ। म आफै प्रधानमन्त्री भएको बेलामा फास्ट ट्र्याक काठमाडौँबाट निजगढसम्मको फास्ट ट्र्याक निर्माणको सन्दर्भमा मैले आफैले निजगढमा आएर शिलान्यास गरेँ र त्यो 4 वर्षभित्र पुरा हुन्छ भन्ने विश्वास यो सरकारले र हाम्रो पार्टीले लिएको छ र त्यसले पनि 2 नम्बर प्रदेशको विकासमा एउटा ऐतिहासिक भूमिका खेल्न सक्छ। अध्यक्ष दाहाल संहिता समाप्त हेबाक मनसाय राखबला शक्ति सब मजबूत होइत गेल दिस सेहो गंभीर बन सबके आग्रह केलनि अछि। काठमाडौँ बाहर पहिल बेर पार्टीक अध्यक्ष द्वय प्रदेश 2 में संबोधन कयने एकीकृत पार्टीक प्रादेशिक कार्यालय समुद्घाटन सेहो प्रदेश 2 में पहिल बेर भेल कहैत दाहाल देशक राजनीतिक नेतृत्व प्रदेश 2 क रहल सेहो धारणा राखने छलथि। आप समाचार में व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद काठमांडू में बिजली बस सेवा शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लेल सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। जनकपुर धाममे काल्हि झिझिया नाटक कार्यक्रम कयल गेल। परंपरा बचेबाक लेल एहन कार्यक्रम आवश्यक रहल सहभागी सभक कथन। आ धनुषा में झण्डा मेला का धूम, विभिन्न स्थान में झण्डा मेला का आयोजन। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग कपिल वस्तु के कृष्णनगर में स्थानीय प्रशासन से लगाओल गेल कर्फ्यू पूर्ण रूप में हटाओल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय कपिल वस्तु रवि दिन साँझ 5 बजे से लगौने कर्फ्यू काल्हि भिनसर 6 बजे से पूर्ण रूप में हटौलक अछि। पछिला बेर सोमदिन साँझ 5 बजे से काल्हि भिनसर 6 बजे धरि लेल कर्फ्यू लगाओल गेल छल। काल्हि भिनसर दोसर सूचना प्रकाशित कऽ कऽ दुपहर 12 बजे धरिक लेल कर्फ्यू हटौने छल। एकर बाद पूर्ण रूप में कर्फ्यू हटाओल गेल जिला प्रशासन कार्यालय जनौलक अछि। कृष्णनगर बाजार क्षेत्र में शुक्र दिन दुर्गा पूजा मूर्ति विसर्जन करबाक क्रम में दू समुदाय बीच विवाद भेला बाद संभावित दुर्घटना रोक जिला प्रशासन कार्यालय कर्फ्यू लगौने छल। विवाद भेलो पर रवि दिन कड़ा सुरक्षा के बीच दुर्गा पूजा के मूर्ति विसर्जन कयल गेल छल। कर्फ्यू हटला बाद भारतीय सीमावर्ती कृष्णनगर के जनजीवन सामान्य बनैत गेल अछि। पर्साक वीरगंज में एक व्यक्ति 40 गोटे संग लाख रुपया ठकि फरार भेल अछि। वीरगंज स्थित वार्ड नंबर 13 राधेमाईक आशीष कुमार श्रीवास्तव भारत में काम लगा देबाक प्रलोभन द 40 गोटे संग रकम ठगने खुलासा भेल अछि। राधेमाईक फारूक अंसारी, अफरोज अंसारी, नरेश चौरसिया, मुकेश कुमार मिश्रा लगायत के भारत के बनारस में 40,000 से बेसी क कमाई होबयवला नौकरी लगा देबा कहैत ठगने ओकर सभक आरोप लागल अछि। पीड़ित सब श्रीवास्तव विरुद्ध जिला प्रहरी कार्यालय में निवेदन देलक अछि। नीक काज के प्रलोभन देखा कऽ ओ प्रति व्यक्ति 2,11,000 धरि असूल कयने छल। पीड़ित सब श्रीवास्तव अपना सबके भारत दिस ल जा कऽ किछु दिन राखने मुदा काज के कोनो अता पता नहि पयला बाद पाइ फिर्ता मांगला पर उल्टे धमकौने आरोप लगौलक अछि। ठकायल व्यक्ति सब पर्सा में मात्र करीब 40 गोटे अछि। श्रीवास्तव और जिला में सेहो ठगने भ सकबा कहैत अनुसंधान कर पीड़ित सब प्रहरी समक्ष अनुरोध केलक अछि। राजधानी काठमाडौँ में काल्हि से विद्युतीय बस सेवा शुरू भेल अछि। विशेष समारोह के बीच ललितपुर हरिहर भवन में काल्हि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली विद्युतीय बस सेवा संचालन उद्घाटन केलनि अछि। एशियाली विकास बैंक से लुम्बिनी विकास कोष के लेल उपलब्ध कराओल गेल बिजली बस लुम्बिनी में अंतर्राष्ट्रीय विमानस्थल तैयार नहि होबय धरिक लेल राजधानी में संचालन करबाक जिम्मेवारी साझा यातायात के देल गेल अछि। उद्घाटन समारोह में नागरिक उड्डयन तथा पर्यटन मंत्री रविन्द्र अधिकारी वातावरण स्वच्छ राखैत पर्यटक प्रबंधन क्षेत्र में आगा बढ़बाक सवाल में विद्युतीय बस संचालन में आयल सुखद पक्ष भेल बतौलनि अछि। ओ आबयवला दिन में विद्युतीय यातायात के साधन के वृद्धि करैत ल जेबाक योजना में केंद्रित हेबाक सेहो बतौलनि अछि। रूपान्तरण गर्ने उद्देश्यका निम्ति भन्ने सन्दर्भमा हामीले काम गरिरहेका छौँ र यस हिसाबबाट यो गाडी लुम्बिनीलाई केन्द्र काठमाडौँ लुम्बिनी यस हिसाबबाट यी गाडीहरू सञ्चालन हुनेछन् र सँगसँगै हामी निकट भविष्यमा असाध्यै छिटो हामी धेरै इलेक्ट्रिकल भेहिकलहरू ल्याएर काठमाडौँ लुम्बिनी र अरू ठाउँहरूमा चाहिँ प्रभावकारी रूपमा सञ्चालन गर्नेछौँ। यो आज यसको सुरुवात हो। एउटा पर्यटकीय हिसाबबाट सबै हिसाबबाट भूकम्पबाट पनि तङ्ग्रिएको छ, द्वन्द्वबाट पनि तङ्ग्रिएको छ र धेरै अवस्थाबाट तङ्ग्रिएर अब अगाडि बढेको छ। यस हिसाबबाट अब हामी सबै सकारात्मक सोचका साथ काम गरौँ। पर्यटनका हिसाबबाट चाहिने महत्त्वपूर्ण पूर्वाधारहरूको निर्माणको काम, वैदेशिक लगानीलाई भित्र्याउने काम, होटल रिसोर्ट र अरू क्षेत्रलाई अगाडि बढाउने कुरामा पनि हामीले गम्भीरतापूर्वक काम गरिरहेका छौँ। त्यस कारणले म आज यो सङ्कट यसका साथ हामीले क्लिन एनर्जी अर्थात् विद्युतीय गाडीहरू सञ्चालनमा ल्याइसके पछाडि अथवा त्यसको हामीले जुन प्रवेश गराउँदैछौँ, त्यसको हामी सुरुवात गराउँदैछौँ, यसले धेरै ठुलो विद्युतीय बस एखन ललितपुर के पाटन से सिंहदरबार धरि संचालन हेबाक बताओल गेल अछि। एखन 2टा बस संचालन में रहलो पर कोष साझा यातायात के और 3टा बस उपलब्ध करेबाक बतौलक अछि। अपांग मैत्री रहल एहि बस में चालक सहित 20 गोटे यात्रु बैस सकैय। नेपाल विद्युत प्राधिकरण विभिन्न 20 स्थानीय विद्युतीय सवारी साधन के लेल आवश्यक परवाला चार्जिंग स्टेशन स्थापना केलक अछि। विद्युतीय बस सेवाक उद्घाटन बाद प्रधानमंत्री ओली, पर्यटन मंत्री और मंत्री सब काठमाडौँ महानगरपालिका मेयर विद्या सुन्दर साक्य तथा ललितपुर के मेयर चिरीबाबू महजन लगायतक विद्युतीय बस चढ़िकऽ सिंहदरबार धरि पहुँचल छल। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली विद्युतीय सवारी साधन प्रबन्धनका लेल सरकार अलग इकाई गठन करबाक बतौलनि अछि। काल्हि ललितपुर के पुलचौक स्थित हरिहर भवन में भेल कार्यक्रम में विद्युतीय बस सेवाक उद्घाटन करैत प्रधानमन्त्री ओली एना बतौलनि अछि। सन् 2020 धरि 20% विद्युतीय सवारी साधन पहुँचेबाक लक्ष्य सहित सरकार काज क रहल कहैत ओ एकर लेल अलग इकाई गठन क क सञ्चालन केने जानकारी देलनि अछि। And now, said that we दैनन्दिन हामीले बिहोर्दै पनि आइराखेका छौँ। विद्युतीय सवारी साधन प्रवर्धनका लागि अब छिट्टै इकाइ गठन गरेर विभिन्न कार्यक्रमहरू सञ्चालन गरिनेछ। यस सन्दर्भमा नेपाल विद्युत प्राधिकरणले देशका विभिन्न 20 ठाउँमा विद्युतीय सवारी साधनका लागि आवश्यक पर्ने चार्जिङ स्टेशनको स्थापना गर्ने भएको छ। विद्युतीय यातायातका साधनको प्रवर्धनका लागि आर्थिक सहयोग र प्रोत्साहन लगानी गर्ने विषयमा समेत सरकारी निकायहरूबीच छलफल विचार विमर्श भइरहेको छ। सन् 2020 सम्ममा नेपालमा चल्ने कुल सवारी साधनमध्ये कमसेकम 20% विद्युतीय इन्धनबाट सञ्चालन हुने लक्ष्य हामीले लिएका छौँ। संस्कृति नागरिक उड्डयन मन्त्री माननीय मन्त्रीज्यू, कार्यक्रमका विशिष्ट प्रधानमन्त्री ओली हाल कम संख्या में विद्युतीय बस सञ्चालन करबाक प्रयास कयल गेलो पर ई दीर्घकालीन रूप में नीक उद्देश्य दिस संकेत केने बतौलनि अछि। ओ विद्युतीय यातायात के राष्ट्रीय कार्ययोजनाक रूप में विकास क क आगा ल जेबाक सवाल में विद्युतीय बस सञ्चालन में एहि कार्ययोजनाक शुरुआतक रूप में अपना बुझने बतौलनि अछि। ओ साझा सँ काठमाडौँ उपत्यका में सञ्चालन कर लागल विद्युतीय बस देशव्यापी रूप में स्वच्छ ऊर्जाक रूप में सभक ध्यान तान सक्षम हेबाक विश्वास अपना लेने बतौलनि अछि। ओ भविष्य में विद्युतीय बस महंगा ईंधन से संचालन होबयवला सवारी साधन के विस्थापित करैत ल जेबाक सेहो बतौलनि अछि। समाचार में फेर से व्यवसाय विश्राम। विश्रामक बाद जनकपुर धाम में काल्हि झिझिया नाटक कार्यक्रम कयल गेल। परंपरा बचेबाक लेल एहन कार्यक्रम आवश्यक रहल सहभागी सभक कथन। आ धनुषा में झंडा मेलाक धूम, विभिन्न स्थान में झंडा मेलाक आयोजन। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग जनकपुर धाम में काल्हि झिझिया नाटक कार्यक्रम कयल गेल अछि। काल्हि साँझ जानकी मंदिर प्रांगण में कयल गेल झिझिया नाटक में धनुषा महोत्तरीक विभिन्न टोली सहभागी जनौलक अछि। विभिन्न स्थानक 8 टोली झिझिया नृत्य प्रस्तुत केलक अछि। झिझिया उद्घाटन समारोह में आंतरिक तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह, प्रदेश सांसद परमेश्वर शाह, जानकी मंदिर के सहायक महंत रोशन दास, एसपी गोविंद थपलिया लगायत सहभागी छल। वर्षों से विशेष कर नवरात्रा अवधि में होइत आयल झिझिया नाच लोप होइत गेल अवस्था में जनकपुर धामक युवा सब लोक संस्कृति बचेबाक लेल झिझिया नाटक आयोजना कयने अछि। डाइन जोगिन के दुष्ट दृष्टि के श्राप दैत सुख शांति आ सुस्वास्थ्य के कामना लेल ई नृत्य करबाक परंपरा रहल अछि। विभिन्न संघ संस्थाक आयोजन तथा जनकपुर उपमहानगरपालिका के सहयोग में झिझिया नाटक कार्यक्रम कयल गेल अछि। धनुषाक धनुषा धाम नगरपालिका 5 900 बीघा में महावीर झण्डा मेलाक उद्घाटन कयल गेल अछि। प्रत्येक वर्ष लगबैत आयल पौराणिक झण्डाक मेला काल्हि प्रदेश 2 सरकार आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव से उद्घाटन कयल गेल अछि। कार्यक्रम में मंत्री यादव मिथिलाक परंपरागत झरनी खेल देख क उत्साहित भेल कहैत एहि खेल के प्रदेश सँ राष्ट्रीय स्तर धरि स्थापित कर प्रयास करबाक प्रतिबद्धता जाहिर केलनि। समिति के अध्यक्ष सागर यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में किछु दिन आगा असामयिक निधन भेल स्थानीय फोरम कार्यकर्ता विजय यादव प्रति श्रद्धांजलि अर्पण सेहो कयल गेल छल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 23 लादो बेला में श्री महावीर झण्डा मेला काल्हि से शुरू भेल अछि। मेला के उद्घाटन जनकपुर धाम उपनगरपालिका मेयर लालकिशोर शाह केलनि अछि। ओहि क्रम में मेयर शाह के झंडा मेला समिति 55 किलो के माला लगा कऽ सम्मान सेहो केलक अछि। मेयर शाह एहन कार्यक्रम से सामाजिक एकता में वृद्धि हेबाक बतौलनि अछि। स्थानीय हिंदू आ मुस्लिम समुदाय चंदा संकलन कऽ झंडा मेला लगौने मेला समिति के अध्यक्ष ललित शाह बतौलनि अछि। अब खेल समाचार। अगिला बृहस्पति दिन से ललितपुर के सातो बाटो में साफ अंडर 15 चैंपियनशिप फुटबॉल 2018 होबय लागल अछि। अखिल नेपाल फुटबॉल संघ एन्फा काल्हि सातो बाटो स्थित कॉम्प्लेक्स में पत्रकार सम्मेलन क एहि विषय में जानकारी देलक अछि। सातो बाटो स्थित एन्फा क फुटबॉल मैदान में होबय वाला खेल में नेपालक 15 वर्ष नीचा क राष्ट्रीय युवा टीम लगायत बांग्लादेश, भारत, भूटान आ पाकिस्तानी टीम के सहभागिता हैत। एन्फा टीम सभक प्रशिक्षण क लेल सशस्त्र प्रहरी क हल चौक मैदान आ मध्यपुर यूथ एसोसिएशन का प्रशिक्षण केंद्र सानोठिमी का मैदान मिलाओल गेल अछि। एहि चैंपियनशिप में 1,65 करोड़ खर्च हेबाक अनुमान एन्फा केलक अछि। आउँदो कार्तिक अन्तमा एन्फालाई विश्वास गरी च्याम्पियनसिप आयोजनको आयोजनामा यही आउँदो कार्तिक 8 देखि 17 गतेसम्म एन्फा कम्प्लेक्सको फुटबल मैदानमा साफ 15 च्याम्पियनसिप 2018 सञ्चालन लागेको जानकारी गराउँदछौँ। यस च्याम्पियनसिपमा नेपालको 15 वर्ष मुनिका राष्ट्रिय युवा टिम लगायत मित्र राष्ट्रहरू बङ्गलादेश, भारत, भुटान र पाकिस्तान टिमको सहभागिता रहनेछ। यस च्याम्पियनसिपमा अनुमानित रु 1,65 करोड खर्च लाग्नेछ। सोको पूर्ति गेट टिकट बिक्री र साफको अनुदानबाट गरिनेछ। साफबाट अनुदान स्वरूप 3 तथा म्याच अफिसरहरूको बसोबास र स्थानीय यातायातका लागि $1,40,000 उपलब्ध गराइएको छ। दक्षिण एशियाली फुटबल महासंघ साफ कार्यक्रम अनुसार एन्फाको आयोजना में साफ अंडर 15 चैंपियनशिप फुटबॉल 2018 में होत। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। आइ दशैं के अंतिम दिन महालक्ष्मी के पूजा आराधना का मनाब रहल। अर्घाखाँची के बांगी में जीप दुर्घटना, चालक के जान गेल। पर्सा के वीरगंज में एक व्यक्ति करीब 40 युवा के ठग फरार, भारत में रोजगार लगा देवा कहत लाख रुपया ठगल गेल। काठमांडू में बिजली बस सेवा शुरुआत, सवारी साधन प्रबंधन के लिए सरकार अलग इकाई गठन करबाक प्रधानमंत्री से जानकारी। आ धनुषा में झंडा मेला का धूम, विभिन्न स्थान में झंडा मेला का आयोजन। व्यस्त अपन ठाम सम्पन्न होते पर्पल खबर तेज नजर देखे तरफ अपन टेलीविजन। नमस्कार।